धरती पर आइ के एहि कार्यक्रम में हमरा संगे झंझारपुर का माननीय सांसद श्री रामप्रीत मंडल जी हमरा संगे लगातार चलि रहल छथि, दरभंगा जदयू के जिला अध्यक्ष श्री गोपाल मंडल जी, प्रखंड जदयू के अध्यक्ष विकास जी, जावेद अनवर साहब जे मुखिया छथि महिसाम के, राजेश्वर चौपाल जी, सुभाष चौपाल जी, शिवनारायण मंडल जी, बैद्यनाथ साहु जी जे मुखिया छथि ओतुका, संतलाल मंडल जी, मोहन नारायण सिंह जी, और एते देर से अहाँ सब बैसल छियै, ठंडो के समय छै। हम केवल एक दूटा बात अहाँके बीच में राखि कऽ, हम आइ उद्घाटन लए आयल रहियै रोड के। ई रोड बनेलकै जल संसाधन विभाग, जे विभाग के हम मंत्री छी, सिंचाई विभाग के मंत्री छी। और जहन रोड नहीं बनल हेतै तऽ अहाँ सबके अपने अनुभव हैत जे की हाल रहै एहि बान्हके, आ रोड बनलासँ कते सुविधा भेलै से सामनेमे अहाँके अछि। तऽ जहन हम मंत्री बनलियै तऽ एहिपर काज नहि होइत रहै, तऽ हम विभागमे ओ ठेकेदारके ब्लैक लिस्ट कऽ कऽ ओकरा हटा कऽ दोबारा टेंडर कऽ कऽ आ लगातार फॉलो अप कऽ कऽ आ ई काजके पूरा करेलियै। दुनू कात कोसीके बान्ह पर रोड बनि गेलै, तऽ आइ कते सुविधा छै जे किरतपुर, जमालपुर, भेजा एहि बेल्ट मत बुझाइते नहि छै जे पहिले लोक कहै कोसकन्हा, सएह ने कहै छलै लोक कोसकन्हा। मने कोसी कात गेलियै तऽ एक दिन केलियै तऽ 2-3 दिन के हिसाब किताब भऽ गेलै, हम वापस नहि आबि सकै छी। आइ हम खाना खेलाके बाद चललहुँ हँ जमालपुरसँ आ तेसर चारिम मीटिंगमे ठाढ़ छियै। आब बुझाइ छै तऽ 15-15 मिनटमे जगह आबि जाइ छै। ई रोड बनलाके केहन प्रभाव छै से ई सामनेमे अहाँके छै। तहिना जखन चर्चा करैत रहथि रामप्रीत मंडल जी, कमलोमे हमसब दुनू बान्ह पर रोड बनवा रहल छी। झंझारपुरमे एखन विकास जी करै छलथि स्वास्थ्यके चर्चा, जे पहिले एतऽ लोक अबै छलै झंझारपुरमे, पहिले लोक इलाजके जाइ छलै दरभंगा, इलाजके लेल जाइ छलै पटना, दरभंगामे नहि होइ छलै। DMCH एतुका सबसँ जकरा कनि दिक्कत भेल जाइ छलै दरभंगा मेडिकल कॉलेज। और सरकार माँ मुख्यमंत्री जी से बात कऽ कऽ ई हम प्रयास केने छी जे आइ झंझारपुरमे मेडिकल कॉलेज बनि रहल छै। हम प्रयास, जमीन तक नहि भेटैत रहै। ओ रहथि विमल मंडल ओहि समयमे बीडीओ, एसडीओ, पहिले बीडीओ सेहो छलै झंझारपुरमे, एसडीओ रहै। हम तऽ मंचोसँ धन्यवाद दै छियै, वएह ताकि कऽ जमीन हमरा देलथि। हम पहिले हमसब तकलियै समिया ढाला लग, ओकरा रिजेक्ट कऽ देलकै बाढ़ि दुआरे, पानि आबि जेतै। तब वएह कहलथि जे हम लोगों के कैंपस में ही जमीन है। हम कहलियै आज तक देखबे नहीं किया। तहन ओ चुपचाप देखल जो एग्रीकल्चर जमीन सबटा रहे। आइ मेडिकल के पढ़ाई MBBS के डिग्री लऽ कऽ लोग झंझारपुर मेडिकल कॉलेज से गेल। आओर ओहिठाम हॉस्पिटल आ मेडिकल कॉलेज। भगवान नहि करे केओ बीमार होय, लेकिन बीमार हेबै जलखै कऽ के जेबै, झंझारपुरमे देखा कऽ भोजन कालमे वापस घर पर आबि जेबै, से व्यवस्था ओतऽ भऽ रहल छै। काज चलि रहल छै ओतऽ झंझारपुरमे आ 1 सालमे ओ तैयार भऽ जेतै। हॉस्पिटल, मेडिकल के पढ़ाई, एमबीबीएस के पढ़ाई और नर्सिंग के पढ़ाई, नर्स सब जे बने छै तकरो पढ़ाई। ओ आइ तक झंझारपुर में हम लोग के पूछिए भाई, झंझारपुर एहन जगह, झंझारपुर में लोग कहै छै जिला बना दी, हमर कोनो में विवाद नहीं है, लेकिन क्यों नहीं कहै छै मेडिकल कॉलेज बना दियौ, इंजीनियरिंग कॉलेज बना दियौ, एग्रीकल्चर यूनिवर्सिटी बना दियौ, जाहिसँ पढ़ाइ हेतै, लोकके रोजगार हेतै, सुविधा हेतै। ई डिमांड के बढ़ि छलै, लेकिन आइ मेडिकल कॉलेज भऽ जेतै तऽ एहि पूरा क्षेत्रके लोकके स्वास्थ्यके लेल जे रोड ठीक छै तऽ चुन्नी से झंझारपुर जायमे कते काल लगतै बतबियौ? आधा घंटामे झंझारपुर जाकर देखा कऽ अहाँ चलि अबी, चलि अबी। तऽ रोड ठीक भऽ जाय आ बढ़िआँ एकटा स्वास्थ्यके फैसिलिटी बढ़िआँ भऽ जाय तऽ एते पैघ सेटअप। ई भाषण दऽ कऽ नहि जा रहल छी हम, ई काज चलि रहल छै, ओहिठाम सैंक्शन छै, बनि रहल छै और 1 साल में पूरा। आइ तक झंझारपुर में जनता कॉलेज के अलावा हम सब किछु देखबे नहि केलियै, सएह ने छलै। एहि एरिया में की रहै, की रहै एहि एरिया में? एकटा जनता कॉलेज रहे झंझारपुर में। एते पैघ एरिया झंझारपुर जिला हेबाक चाही, हमहूँ सब चाहै छियै, लेकिन जिला में एकटा ठीक ठाक कॉलेज तक नहि छलै, जिला में एकटा ठीक ठाक पुल तक नहि छलै, जिला में जकरा बनबऽ चाही जे कोनो व्यवस्था नहि छलै। आइ मेडिकल, आइ सबटा अहरता जे जिला कहै छै, मेडिकल कॉलेज भऽ गेलै, पॉलिटेक्निक भऽ गेलै अररियामे, एकटा मिथिला हाट सेहो बना देलियै हँ, देखने हेबै, रोड सब बनि रहल छै। तऽ आब तऽ जिलाके हिसाब किताब ठीक भऽ गेलै। आब जे जिला बनि जेतै तऽ आब व्यवस्था लगै छै, हँ जिला बनि सकै छै आब। तऽ हम तऽ एतहियो व्यवस्था होइ। कोसी के लोग बहुत कष्ट कटने छै एहि क्षेत्र में, हमहूँ अही माटि पानि के आदमी छी, बाहरी आदमी नहि छी, पूरा अनुभव अछि, देखने छियै, बुझल अछि। जे संभव भेलै से हमसब करैके कोशिश केलिए हँ। हम पछिलो मीटिंगमे कहलियै जे एहि ठंडामे देश के कोन मुख्यमंत्री घर से बाहर निकले छै बताउ, ईमानदारी से बतबियौ। एकोटा मुख्यमंत्री के देश में देखलिए हाँ जे 2 डिग्री में जाकर पूरा जिला जिला घूमे? 16 साल से मुख्यमंत्री छथिन, सब रिकॉर्ड तोड़ देलखिन हँ। एते लंबा काल तक क्यों बिहार में मुख्यमंत्री नहीं भेले, लेकिन हुनकर निष्ठा कर्तव्य के प्रति, जनता के प्रति, ताहिमे एको परसेंट आइ तक कमी नहि एलै। नहि तऽ ठंडा में घूमे के कोनो, आइ चुनाव छियै, चुनाव तऽ 24-25 में, लेकिन ठंडा में घूमै छथिन तऽ जहन मुख्यमंत्री जाइ छथिन जिलामे तऽ ओहि प्रेशरमे, ओहि डरसँ बहुत सारा काज जमीन पर उतरि जाइ छै। सच्चाइ छै, हम मंत्रीके नाते अहाँ कहि सकै छी। और जहन ओ रिव्यू करै छथिन लोकके बीचमे, लोकेके बीचमे जाइ छथिन तऽ बहुत फीडबैक भेट जाइ छै जे कतऽ गड़बड़ी छै। आ तहन जे जिलामे मीटिंग ओ करै छथिन, ओ सबटा बनल छै कि भाई इसमें क्या हुआ, इसमें क्या हुआ, इसमें क्या हुआ, कहाँ कमी रह गई। आई इंजीनियर छथिन मुख्यमंत्री, सब डायरेक्शन दऽ छथिन, इसको ऐसे ठीक कीजिए, इसको ऐसे ठीक कीजिए, तऽ ओहूठाम बहुत निदान भऽ जाइ छै। आ लोकसँ जे बात करै छथिन तऽ हुनका बुझा जाइ छनि जे और हम की नया चीज करबै जाहिसँ लोकके फायदा हेतै। लोकेसँ हुनका समस्या बुझा जाइ छै, तैँ ओ जिला जिला घूमि रहल छथिन। अहूँके मधुबनी जिलामे आयल रहै, दरभंगा गेल रहथिन, पूरा बिहार घूमि रहल छथिन। और तैँ आइ हम ई नहि कहै छी सबटा काज भऽ गेल, लेकिन एते तऽ भेलै आइ बिहारमे सड़क है, बिजली होइ कि हम कहि के जेबै क्या मनबै, लेकिन ई सब काज देश दुनिया में चर्चा ई बात के तऽ होइ छै। जे ई सब काज जमीन पर भेल और तै अपेक्षा सरकार से लोग के बेसी पर विश्वास भेलै कि ई काज छै इहो काज भऽ सकै छै। तऽ हम तऽ आइ बेसी भाषण हमरा अगिला तरडीहा मे सेहो जेबाक छै आ 6 बजे भोर से निकलल छी हम। आइ 6 बजे भोरे से हम सड़क पर छी, 6 सवा छओ से। तऽ हम तऽ आइ एहि रोडके उद्घाटन करै लए आयल रही। एहि रोडसँ फायदा भेलै कि नहि भेलै से कहियौ। तऽ ई भऽ गेलै एतुका। और जे हमर विभागसँ सम्बन्धित समस्या छै, हमसब नीतीश कुमार जी के अंदरमे ट्रेनिंग लेलहुँ राजनीतिमे, तऽ हमसब इएह बुझै छियै जे हमरा सबके आगू पाछू नहि केओ अछि, सेल्फ मेड जे ऊपर वाला के किछु कृपा छै जगह पर छै। एकर मतलब किछु नीक काज हमरा हाथ सबसँ करबऽ चाहै छी ऊपर वाला। हम तऽ एहि भावनासँ काज करै छी। अगर हमरा हाथसँ अगर 5 आदमीके कल्याण भऽ जाय तऽ एहिसँ पैघ पूजा आ धर्म आओर किछु नहि छै। हम तऽ इएह बुझै छी। आओर की पूजा होइ छै? तऽ हमसब इएह प्रयास कऽ रहल छी। एहि क्षेत्रमे आओर कोनो सबके कागजो आयल हँ, अपनो अनुभव अछि, चाहे जल जमावके समस्या छै किछु जगह, और जे हम बान्ह बनेलियै कोसीमे 2-3 जगह, ओकरा और एक्सटेंशन करैके काज छै। किछु जगह बान्ह पर कतहु रोडके बात छै, तऽ अबैवला समयमे हम ओकरो सबके टेकअप करबै। लेकिन एते जरूर बता दै छी कि जल संसाधन विभागसँ मधुबनी जिलामे एखन पश्चिमी कोसी नहर, हम फेर लम्बा भाषण भऽ जायत, 700 करोड़के काज चलि रहल छै। कहियाके स्कीम ललित बाबू कलखिन शिलान्यास, आ ओ काज एखन हम करवा रहल छी। सच्चाई है ये। 72 के स्कीम हमर सबके जन्मे भेल रहे, 72 में भले पश्चिमी कोसी शुरू, आब एखन 2022-23 में हम सब ओकरा पूरा करा रहल छी। और इहो कहि दै छी कि 2023 तक ओ काज पूरा भऽ जेतै तऽ मधुबनी जिलाके सिंचाईके व्यवस्था हमसब दुरुस्त कऽ देबै पूरा के पूरा। ओहिमे लाइनिंग रोड, लाइनिंग रोड ओ सब दुरुस्त कऽ देबै हमसब। साल भरि में और व्यवस्थित कऽ देबै सिंचाई के व्यवस्था। मुख्यमंत्री जी कहलखिन हँ कि 2025 तक हरेक खेत तक सिंचाई का पानी पहुंचा देंगे। अगर वो बोले कि हम बिजली पहुंचा देंगे, पहुंचा दिए कि नहीं पहुंचा दिए? इसका मतलब नीतीश कुमार जो बोलते हैं वो उतना ही बोलते हैं जो वो कर सकते हैं, जो बोलते हैं करके दिखाते हैं। तो 2025 तक सिंचाई के सुविधा सेहो पहुंच जेतै। और सांसद महोदय कहै छथि ओपी के बात, तऽ हमसब लागि कऽ हिनका संगे कंधा में कंधा मिला कऽ ओहो काज हमसब करा देबै। और हम बगल के आदमी छी, बहुत दूर के आदमी नहीं छी। आइ तऽ विकास जी अहिना चाय पर निपटा रहल छी, लेकिन और कहियो भोजनो भात पर बजा सकै छी। एक दिन और आबि कऽ एतुका और जे समस्या हेतै हमरा घरो पर आबि कऽ दऽ सकै छी। आ कोसी ओकर ओकर सेहो हमसब जे समस्या हेतै ओकर निदान करबै। हम अहाँके परिवार घरेके आदमी छी, जे सम्भव भेलै तकरा कोशिश केलियै हँ। एखन जे हमरा किछु कागज भेटल हँ, जे हमरा कागज देलथि ई बुझलियौ सबटा कागज जाके देखै छियै आ जे होइवला रहै छै ओ काजके हम कऽ कऽ एहिपर मोबाइल लिखने हेबै तऽ हम फोनो कऽ देब, आ नहि लिखने हेबै तऽ छुटि जायत। लिखने हेबै तऽ हम कॉल कऽ देब जे की छै होइवला। तऽ इएह बात कहि कऽ आगू एकटा आओर कार्यक्रम छै, अन्हार भऽ गेलै, हम ओहिना बहुत लेट छी। बहुत बहुत धन्यवाद। हम अपना तरफसँ गणतंत्र दिवसके और सरस्वती पूजाके बहुत बहुत शुभकामना दै छी।